हैया देखियौ, एनाहिए कऽ बनायल जाइ छै आ बना कऽ राखल जाइ छै, पूजा होइ छै हुनकर। साँके तऽ भूजल जेतै बादमे, मने चुनब भी छै तऽ देखबै। देखै छियै, एनाहिए बनायल जाइ छै, तखन पूजा होइ छै। कनि गील छै, नहि तऽ ओहूसँ सुन्दर महादेव होइ छै। किछु किछु कहतू। कहियौ ने। तऽ कहबे केलियै, हमरा सबके मिथिलामे माटि आनि कऽ सानि कऽ जतऽ जे गोटे रहै बढ़िआँ छथिन होइ से। छै। बढ़िआँसँ सानि कऽ तहन महादेव बनै छनि, तहन सब पूजा करै छियनि। जल प्रवाही तऽ आ तखन पूजा भऽ जाइ छै, तहन हुनका जल प्रवाही कऽ दै छै। ई बना कऽ तोड़ल नहि जाइ छै से। तोड़ल नहि जाइ छै महादेवके। कनि जोरसँ बजियती जोड़ि। भोला बाबा बनायल जाइ छै हमरा सबके माटिके। राखि कऽ देखा दिअ नीचाँमे। हँ, एना कऽ तऽ बनेबै, तहन एना कऽ रखबै। तरहत्थी पर एना कऽ रखने रहथुन। हँ, ओहिना हाथ हटा लेथुन, ओ हाथ हटा लेथुन। एखन आओर बनथिन ने, भऽ गेलखिन। आओर कनि दऽ ऊपर ऊपरमे कनिक अथी कऽ देथुन ऊपरमे। हँ, से तऽ करबे करबै। बनि गेलखिन। फोटो लऽ लै छी। कहथुन, वीडियो नीक लागत तऽ लाइक कहि देथुन। कथी बारे? वीडियो नीक लागत तऽ लाइक करब। वीडियो नीक लागत तऽ लाइक करब। बुझलै? हँ। देखिए। फोटो खींच दै छी। दीपोके लेबै।